घर खोलू ने ये, हमरा तऽ हमरा कुछो नहि फुराइए। तू कहते पी खा के आबै छै, कथी भऽ जाइ तोहर? कते हल्ला फसाद होइत रहियो सब। हो कथी कहियो पड़ोसिया काका हो, दारू पी के अबै छियै, मौगी तऽ हमरा साथे टेरबे नहि करै, जतन करि देलक, घर लगा लेलकै भीतरी से। आइ रातिमे कतऽ हम सुतबै? खोलते खोलते कनिया, खोल दो। पी खा लेलकै कि नहि? आराम कर दो। गुटका खेलिए, मुँह करी नहि भबकते मुँह। कोनो चिंता करबो तऽ होतै ल। तू निम ए, तू हमरा घरे आयल छह समझाबऽ परिवार की चढ़ाबऽ? समझाबऽ आयल छियै। केना के? चढ़ेबै केना परिवार के हम? कभी कनिया ओ पी खा के अयलै, ओकरा तू सुता दहो। कतबो पी के खेलकै, ओकरा आराम कर दहो। कि तू ओहीमे रहबह तऽ गाँवमे चोरी डकैती जा सौंसे गाँवमे हल्ला करबह, फसाद करबह। फसाद की मौगी तऽ है फसाद के जरिया। खोल दो कनिया घर तू। एनी आबऽ दे, तू दुहार पर सलाह। आबै छियै। नहीं, हम तऽ सम्हारि देलियौ। सम्हार लेल। हाँ, इधर कनिया। देखै छियै आइ तोरे मोच पर हिम्मत। खोला पर तऽ घर। खोल दो कनिया तू घर। हाँ, खोल दो। नहीं कुछ तो क्या भला फसा। बुढ़बा, तू बीच में नहीं बज। नहीं बजबे बीच में हम, लेकिन की है तो क्या तो घर वाला घर वाला होइए। घर वाला दारू पी के आवे, घर वाला नहीं होते। नहीं पी बेसी उ, कनी उ पी साथी भाई लोग। बुढ़बा में डलडा फेटल है, डलडा फेटल। नहीं कोई डलडा के छाप लगल है, गर्दन पर छाप लगल है, डलडा फेटल है। आराम से देखो। ए ए बुला। हाँ। ए बुला, अपना दुनू गोरा बैठ के कनिके कनिके पी लिए कि नहि? किन के? हाँ। एकटा वृक्ष में दुनू आदमी पी लिए। दुनू गोरा पी लिए। गोर लागै छै, हमरा सुता दियौ घर में। आइ सुते नहीं देब अहाँके हम, दारू पी के ले। आब कथी कहै छै? हे, दोसर गोरा के घर में झगड़ा तऽ हँसी लगे है, हँसी लगे है। हाँ, हंसी लगी सबके। हंसी करऽ के नहीं कनिया, बुझलो कि नहीं? अहिना कहियो काल हल्ला फसाद हो जाए, एना भऽ जाइ है। आराम से सुता आ कोई किस्म के टेंशन के तऽ कहि दो, आइ दिन से दारू नहीं पी के आब। नहीं पीते आप, कंट्रोल में कनी पीते कनी। ई मनी। ई कहू ने कि एकर बाप क्रिया कि एकर माँ क्रिया खेबै, काल्हि से नहि पीबै। तऽ भऽ गेलै। कहू क्रिया खा। कहियो तऽ पारी लगा के क्रिया कहियो तऽ कि काल्हि हमर पारी बाहि जाय। तोर पारी काल्हि माँ जोरे पारा बियाइले, नहि पीबो काल्हि से। नहीं पीबी? नहि। आह या लोल वाला या घर में। जा जो, जाओ। हे, हमरा लेल अहाँ भगवान छी, बुझलियै? हाँ। जब अहाँ अयली ने, हमर कनिया हमरा घर में सुता देलकै। ए, कथी घुसुर फुसुर करै छी? अरे राति भऽ गेलै। कनि पी लिए ने जरे बतियाइ छी। कनी राति। अहाँ अहाँ अपनो घरे जाओ आ परिवार अहाँके मारब, मारब कि ने हमरा अहाँ बोलायब। अच्छा, के अहाँके परिवार तते मरखा है जे दूरा पर जरने लऽ कऽ मारैत रहे, हम कथी करी? आ जाओ। जाइ छी। या लोल वाला जल्दी जाओ आराम से। देखै छियै केना करी। नहीं, एकदम ठीक है कनिया। अखन से तू हल्ला फेर नहीं करिया। काल्हि नहीं पारी बहलै तब बुझि जेबै कि ई दारू पी के आयल है। पारी बहाबे कर। 10 महीना के अंदर दूटा परा नहीं बेलिए पारी, दूटा परा एक बियते। ल, टेंशन नहीं कर। कसम दै छियै ब्रिज के, अपना से पीले से ब्रिज के। अच्छा, भेल। दारू पीले ना। हाँ, ठीक जा है। बढ़िया करे। हाँ। आए तोरा घर झगड़ा होतो ना? हाँ। केकरा बोले भ? हाँ। हाँ। अपना उसे पूछे बोला भी। हाँ, तो हमरा हल्ला कर लिया तू। अच्छा। ठीक है, जा। जाओ। आइ आराम से दारू करिया। पी के नहीं अभी। ये हमर नहीं पीते। घर लगाओ, घर घर लगाओ। लगा लो, सुत रहो आराम से, टेंशन पड़ो के नहीं। हाँ, हम उसे ठीक है और ठीक है रहो है, शांति हो रखे, हल्ला करो कि नहीं। उठना, भोर भऽ गेलै। के छ भोरे भोरे टिटियाइ छै? जाना। देखी। काल्हि अइहऽ। आखिर भोर भऽ गेलै किन्तु उठबे की? हे, कोन राइते 12 बजे तू घर। 12 बजे घर में बिहान भऽ गेलै। हे, कहाँ भेलै बिहान राति? मुर्गो बजि गेलै। आँय? आब अजानो पड़लै। खाँसी नहि बजलै? हम खाँसी बजे तब हम उठै छी। खाँसी बजे के बात नहीं, उठ। आँय? उठ जे कहै से। अखन दिया। हाँ, तऽ कखनी आब भोर भेलै कि सुतले रहबै भरि राति? नहि, हम सुन न। हाँ। बुझाइ जे कते सुन्दर हो, सुन बात है कि नहि? रुक, बैठा पहिने, तब कहिया हम बैठ के हाँ। सुनै छी। आराम से बैठ, सुन हम कथी कहै छियौ। कथी? बात बुझैत रह। कहबऽ बुझली कि तब नहि? ने बुझबै। हाँ, आब तू छोरा मारे जवान भेले। है कि नहि? भाई को तो विदेश खटे वाला भेलो। है कि नहि? तऽ तू घरमे रहै छी। तऽ भौजाई के लिपस्टिक ई सब लगेने, गोल हाथ सब, गाल मुँह सब लाल केने हो। ओ तऽ हमहूँ बुझै छी। तऽ भौजाई के तू केना के बनेबी? ओकरा लऽ कऽ नहि हो तऽ तू भाग। हे, भाग बुढ़वा, तू तऽ राति हमरा तोरा पर एते गुस्सा रह चढ़ल ने। हम भैया भाभी के छिटकाबै छै, तू तऽ जुड़ेबे कल राति खुमा। हम रे राति खुमा सुतल, लेकिन भैया कतऽ सुतल? देख, हम केन में जे सुतल, हमरा भैया केन एस मौज में सुतल एखन मालूम है? एखन एसी में सुतल है। हमरा देख कतऽ तोरे भैया तऽ दारू पी के तऽ वही रोड में ओकरा आइलो। तू काल्हि आयल रह राति में। हमे घर में घुसल, हम आता सुतल। हाँ, हम की देखो, तू भैया आइयो आ तू चले ओतऽ से तब बता लेके सुतले बाहर में। ए, हम अते छी पूरा। हाँ, हमें देखली हुआ। सुन, हमर बात, बूढ़ पुरान के बात सुन। कहबा तब ने। की कर तऽ भौजाई के सब सामान तू जोड़ बीच के दही। देने छियै। हाँ, दही, हाँ, सब दैत रहे। आ तब की कर बुझलियै, कहीं भौजाई गई तो हम जरे भाग, हमर भैया बूढ़ भऽ गेलै, ओ कमाई खटाई अपने बाहरे रहै है कि नहि? एहन काम नहि करबै हम। नहि, ओ काम करऽ पड़तौ। आँय? ओ काम नहि करबी तऽ केना होतौ? करे पड़तै। दुनिया एहिना चलै है। ए, हाँ, सीखी। तऽ हमरा भैया के लऽ जा ने काल्हि फुसला के। हाँ, तऽ तोर भैया जेतौ कि हमरा जरे की कमाई की? फुसला दे तऽ ई पियब, मतलब ब्रिक्स। हाँ, एकेटा 20 रुपया पिया दिए। दू गो देबऽ। दूगो देबी? हाँ। तो एही में तोर काम रहतौ फिटिंग। तऽ लऽ जइहे काल्हि हमर भैया के। हाँ, तो भैया के बोलो जब हम जरे कमाई लगी। हाँ। आ तू इन्हीं भौजाई के लगे से टॉप चल जाइत रह लगे। हम कनि सुतै छी, खाँसी बजतै तऽ हम उठबा। आ बिहान भऽ जाब, खोसी कथी बजती आब? आ कोनो औघी पहले लागल। मुंह कान धोगा। नहि, हम कोन सुतब। फ्रेश होगा। ओना औघी लागल है, तू जाना सुतिए कऽ कोन राइते है कऽ। मस्जिद में अजानो पड़ि गेलै। हाँ। आब भऽ गेलै फ्रीज। अखनी सब लोग उठी, कनिया बहुरिया सब झाड़ू बहारू दे दूरा दरवाजा पर। देखियौ भौजाई झाड़ू बहारू देलकै। तब भौजाई के देखो उठा कऽ। हाँ, तऽ जा। हम जाइ छियै। हाँ, जा तू, देखो तो भौजाई के। हम बकरी के बजाबै। कते दिन सुतले रहबै तू? बकरी खसी के बांधते कि नहि बांधते कि माल जाके बढ़े घरे में रखते सबके? हमर भैया कहले काल्हि आइ आइ जा कहलकै पारी बात हम पारी के तऽ देखब। पाइ तऽ बहाबे करते, पाइ नहि बहते से निश्चिते बहाते। तऽ कहलकै आइ बात है। हाँ, तू जा, हाँ, तू जा, घरे जा, घरे जा। तऽ कहलकै दू गो पारा बियेतै। तू हाँ, पारा दूगो बियेबे करते की। हमरा छै मुँह कान देबऽ। मुँह कान धो कऽ आराम से तू आबे घर से। अच्छा बहिन, कतऽ आदमी कतऽ गेला? हमर भैया भौजाई घरे में सुतल जाइ छै। उठे बाद भैया के काम पर भेजबै। ओ भैया हो, एसी में से नहीं टूटला? ये के छै रे? ए, चिन्हला ना? हाँ, तू छै? हाँ, जाने काम पर मैं सुतल। आब हम नहीं, खाए ले जाइ छियै, मुँह कान धोलियै आब कनि। मुँह कान धोले तऽ आराम से खइहे। हाँ। सुतऽ के फिराक में सुतल छलियै हम घरवाली लग। एसी में केहन लागला? एसी के पंखा राति में खराब भऽ गेलै, कोन मिस्त्री से ठीक करै लए। हमे जे कनि सुतल। ए, एने आबऽ तऽ दुआर पर बैठल छै, सिखबै छै हमरा भाई के तू। राति से बुझा अतै बैठल है। ई कनियो के भाई आ बड़बो के भाई बनै छ। अखनी भोर भऽ गेलै तऽ हम कहलियै बुआरो। तोरा बात पर तऽ हम घर में सुति रहली आ राति में तू चुप न। हम तऽ चुपे छी ने। तोरे कारण तऽ घर में आगि लागल है। घर हम जाइ छी सुतल कनि खा। तू तऽ समझा बुझा के सुता देल हम आ तेहन मारि मारलकै घरिया, तेहन मारि मारलकै कनिया राति में से राति में 4 बेर पेट झरलियै। तोरा तऽ पेटे झरलो आ बैठ, हम तऽ सुरबाई उखड़ हमरा कनिया एहन मारले से आदमी बर्दाश्त करी कनिया के बाद कि नहि? तोरो कनिया मारी है? नहीं, सबके मारी कनिया कि नहि? काल्हि कनिया के बात की करतै? गाँव में रुसुम भऽ गेलै कनिया मारी से। आब कथी कहतै? कनिया सबके मारे, कनिया गलती में मारे। दारू पी के आबै छौ तब मारै छौ, नहि दारू पी के आबै निमन मुंड में रहतै, केला कनिया मारतै? अपना सबके गाम के तऽ रुसुम भऽ गेलै घर वाला के मारऽ के, सब मौगी सीख लेने। बैठ न, आब अपना सब बतिया न, मरद पुरुष छी आब। अच्छा, बैठो न, हाँ, अब बोलो। तोरा तऽ घरवाली मारलक तऽ सिलवाई सिलवाई उखड़ि गेलै। सुलबाइए उखड़ि गेल कि एहन सुलबाइ उखड़ि गेल बहि सकै कि हम 4 दिन 5 दिन बहि छै तबाह रही राति दिन। हमरा तऽ 4 बेर पेट झरलक रातिमे। हमरा पेट झरे वाला कहानी याद याद अबैया। एक बेर पहिने पहिने गेलियै ससुरारि पहिले। पहिले ससुरारि जे गेलियै ने, एकदम ससुराल गेली तऽ हमर सार जे है हमरा खातिर एकदम बाप रे तरुआ बघरुआ नेवा निष्ठा पुआ पकवान बना देलकै। हमहूँ देखने नहि, दबा के खा लेली रातिमे। ए बाप रे, तब तऽ एते पेट झड़ि गेलो। ए नहि, सुन ने। आ रातिमे जे खेलियै ने तऽ रातिमे तऽ पहिले पहिले ससुरारि गेल रहियै। दबा के खा लेलियै। आब तऽ रातिमे पेट भऽ गेलै गड़बड़, जेना अखनी गड़बड़ है तेना ही। नहि दे, हाँ। आब रातिमे तऽ देखलियै ने कतऽ है टॉयलेट आ बाथरूम। हाँ, अन्हार में केना देखेतै? रातिमे रूम में चकू देखलियै एकटा आम के बुआम जे रहै अचार वाला। अचार वाला। से रहै खाली। ए। एक एक घंटा में बुआम के हम भरि देलियै। देखो। माने अचार नहि, हम हाँ, माने देखलो बुयाम तई में मतलब तू अथी फिर देलो। हाँ। टुवाइल अन्हार में नहीं लगले नहीं, पता। अन्हार पते नहीं लगे। पहले पहले सोचा कि कतऽ है टॉयलेट, कतऽ है बाथरूम। बुआमे के भरि देलियै। आब तऽ हम कहली बिहान भऽ कऽ सास रोजनी घर में एतै। कते पाहुन सुतल है। आब जे गेलियै घर में तऽ हम कहलियै आब लाजे हम कथी करू। कथी तऽ करू? 4 बजे भोर में उठि के कन्हा पर धऽ लेली भुआंग आ गमछा लऽ कऽ झाँपि कऽ आ जाइत रही फेकऽ के लेल। तऽ पुलिस वाला सब राति में पेट्रोलिंग नहीं करे, पेट्रोलिंग। हाँ, उ पुलिस वाला आबै जाही की राति राति के। तो उ कोतवाल जे रहे, कोतवाल चौक पर, चौक पर के। हाँ। उ गाड़ी लऽ के आयल रहे। हमरा कहे, क्या है रे? हम कहलिए सर कुछ नहीं है। तो कहे क्या है? डांटने हो तो बड़ी केस को। बड़ी केस के, तो कहलकै क्या है? हम कहलिए सर हम चोर है। तो कहे क्या है? हम कहलिए सर धनिक मनी के घर में चोरी किया, उसके घर में कुछ नहीं था। पैसा, अमीर लोग तो पैसा रखता है बैंक में। बैंक में रखता है। घर पर कुछ नहीं था। बस एगो पुरनका अचार का बुयाम हाथ लगा है। वही लेके जा रहे हैं। अच्छा। तो अचार है पुरनका? हम कहे हाँ। पुलिस वाला कहते कि गाड़ी में रखो जल्दी आ भागो यहाँ से। यहाँ से बोलो हम ही को छोड़ दो ये सामान। हाँ, गाड़ी में की कहै छै, गाड़ी में धऽ देलियै, पुलिस वाला अपन बुयाम लऽ के चलि गेली। आ पुलिसो वाला रहे हमरा ससुरार के बगले में घर। अच्छा। घुरि के अयलै दिन में तऽ घरवाली के कहै कथी, आ सुनो दारू हो। घरवाली कहे का कहतानी हो? कहे देख पुरनका अचार के बुयाम में एगो चोरबा से छीन के ले आयल बानी। अच्छा। तऽ कहे राते में साँझे खिचड़ी बनै है, खिचड़ी संगे ई पुरनका अचार खइहे। अचार खइहे। आब राति में जे बनल के कनिया खिचड़ी, तऽ घरवाला के कहे खिचड़ी खा लिए, तऽ कहे के ना हो, दिन में जौन ले ले अचार उ ले आओ न, कनी चाट के खाएम। खाएब उ देखाब। हाँ, तऽ कनिया गेलै बुयाम में अचार लाबऽ, तऽ कनिया अचार में जे हाथ दै है तऽ कहे ए सुन तोरा हो, आई कौन अचार लेके आयल वाला पुरना, सब अचार सड़ गेल, एको गो पीसे नहीं के मिलत। हे कथी ले हल्ला होय अते? देख यानी कहै छी। हे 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 करै छै। आ रुको ना कनी, अखनी कनी भोर, कनी भोर अखनी होय होय है। हे तऽ घर हे ले हम नहीं रहब, आब हमरा घरवाली मारने हम भरि राति फेर मझार ले गेल, हम जाइ छी।